तो कहै छौ ककरा बाप के दिन है जे लऽ कऽ एतै या ए, कथी तू तकै छी चल ना छीन के लेबै जबरदस्ती छोड़बै थोड़ा सब दिन चुपचाप के बैसल छ चुपचाप तू चल ना कोन आदत रे कोन तोहर आदत सबसे बड़का कुत्तूर वाला आदत तू अपन सोच ना तू अपन ये अबिते देरी तो बेटा पुतोह के सबके मिला लेले ना त बेटा पुतोह हमर त हम मिलेबै नहीं त कथी पड़ोसिया के मिलेतै तऽ या। आँय बोल पड़ोसिया खाओ अत्ते के धकैलु खा लू कैला एते गरमाइ छियै चुपे चापे रहि जाउ अबिते देरी यहाँ एको बाजी कहलहुँ जे कलकतिया वाली केना रहै छी केना अहाँ राजपाट के सम्हारि कऽ बेटा पुतोह के रखने छी बेटा पुतोह में मिल गेली देख मौसना में यहाँ के बचल की पड़ल जे हाँ दुनू परानी बैठ कऽ खाबि लो या चोरा कऽ अहाँ आनिती त तभी प्यार से बात करे के चाही ने त अहाँ अपने छलियै मूड खराब के हाँ हम प्यार से बात करू अहाँ ओते बरस के बाद एली तऽ एको बाजी नहि कहली आइ हम कहलियै बौर गेलै मरि गेलै लेकिन यहाँ फेरसँ आबि कऽ हमरा जिन्दगीमे दखल अन्दाजी करै छी देखियौ एक तऽ हम अपने टेंशन में छली आब फेनो नहि टेंशन दू चुपे चापे उठि कऽ भागि जाउ नहि तऽ बिरनी जेना हड़बड़ाइ है तेना भरि घर हम छिड़ियाब अहाँके खबरदार कभी तो नहीं प्यार से बात करे आब हम कते प्यार करू हाँ कते प्यार करू आब हम अभी तो बूढ़ भऽ गेलियै नहीं है जरूरी धिया पुता है धिया पुता से प्यार करू नहीं पिताब ना देख लू देख लू बड प्यार भऽ गेल हमरा पेट खराब भऽ जायत एहन प्यार से तऽ प्यार छोड़ू। करे तऽ पेट थोड़ा खराब होइ है मालकिनी छी तऽ कनिका इज्जत से बात करू अहूँ मालिक जकाँ रहऽ के प्रयास देख। करू नौकर जकाँ नहि देखियौ मलकिनी छी जगह पर अभी तऽ घर वाला घर वाली छियै ने कहिया यहाँ समझली कहिया हमरा से ओना कऽ बजली आँय तऽ आब बजबै ने हमरो शौक होइए हमर घरवला यऽ अबैत कहते कलकतिया वाली नहि नहेने छै अबै शैम्पू कीन दै छियौ साबुन कीन दै छियौ तऽ ओ तऽ कीन देती तऽ अहाँ टाइम दै छी बीचमे कोइला कोइला टाइम हम अहाँके दू आँय अहाँमे टाइम देब तऽ हमर बावन बीघा हमर लुटा जायत नहीं लुटेतै अहाँ चिंता नहीं करू ना जब तक जिंदा रहबै तब तक के लूट लेतै 52 बीघा देखै छी हमहूँ के लूट लेतै छोटी बहू लूट लेती छोटी बहू एक बाजी हमरा अपना नाम पर करा लेने रहे पूरा प्रॉपर्टी हाँ। तऽ हमरा कुत्ता जकाँ खटैने रहे ताहि पर हम चोरा कऽ धऽ लेने छियै तखनी हींग बहै है हींग तऽ पेपर कतऽ चोरा के रखने छियै कहू ना कैला कहू हे नहि कहबे हे हमर बाबू सोना नहि दे दुखाइया तऽ कहू ना जाइत देब आ कतऽ रखने छी से कहि दू ना कहि दू हाँ देखू अहाँ अहिना आबि आबि कऽ जे हमरा जाँत पीचब हमरा मान महतब देब हाँ तब हम कहि देब तऽ अभी तक जाते छी तऽ अभी तक कहू ना अभी ता नहि वादा करू सब दिन हमरा साथे निभाबऽ पड़त धिया पुता लोकके नमहर होइ है हाँ। तऽ ओहिके लेल धिया पुताके अपन घर परिवार भेलै लेकिन बुढ़वा बुढ़ियाके तऽ प्यार हुआ चाही गपशप हुआ चाही हम अहाँ से वादा करै छी छौरी देख लेतै कतौ से के भगा देली खाली छोड़िए ल रहै छी सटियाल कभी तऽ मर्दबो ल सटियाओ ना कैला रौ बा तब ने मर्दबो ल सटियाबै तऽ घर वाला घर वाली के प्रेम बढ़तै ए आ 12 बरस तक तकरा ल सटियायल छलियै हैं वही के कोन बात करै छी अहाँ हम मंदिर में रहै छलियै बाबा संग जरे बाबा सब हाँ, जरे मठ मंदिर में ए या बुझि गेलियै बाबा जरे मठ में रहै छलियै हाँ। जे बढ़िया बढ़िया छौरी मौगी पूजा करऽ लए अबै आ बैठ कऽ ना कऽ दर्शन करी नहि भक्ति भाई कोन आदमी छियै अहाँ सिवा हम केकरो पर नजरो नहि उठबै छियै हाँ केतना के बर्दाश्त केने छलियै से हमरा पता है अहाँके की पता यऽ अहाँ तऽ खाली 52 बीघा पर उड़ै छलियै कतबो तेल लगायब कतबो मालिश करब अहाँके मने कथी पेपर के बारे में हम अहाँके कहि दू हे। आँय अपने गर्दन ने अपने हँसुला के काटि लू देखू अहाँ हमर घरवाली छी हम अहाँके घरवाला तऽ हम कैला अहाँ साथ गजदारी करब अहाँ तऽ नीक काम केने छी नीक काम कयने हाँ देखियौ गाँव में टोला पड़ोसा में बेटा बेटी जे जवान भऽ जाइ है तऽ बुढ़वा बुढ़िया के की आस रहतै बियाह केल खाली घर वाली के बात पर उड़ऽ लागल हाँ तऽ अहाँके ई चीज बुझऽ चाही ने तब हे तऽ हम जे कड़ा छियै पेपर चोरा कऽ रखने छियै कैला अपन महत्व के लागी अपन मलकिनी पद के लागी वही वाला में कोई यदि आएगा तो ढिसका गोली मार देगा तऽ वही के लागी तऽ हम अहाँके सैल्यूट करै छी अहाँ एते हिम्मत बान्हि के रखने छी पेपर चोरा के हाँ कैला कि अपनो सब तऽ बुढ़ारी में जेबै तऽ पेपर रहतै संग में तऽ के दुख तकलीफ देतै जे देतै तऽ तऽ सीधे धमकी एबै लबरा कहि के कते प्यार वाला बात करऽ लगलियै तऽ यार वएह तऽ कहै छी कतऽ रखने छी हमर प्यारी कहि दू ना। कहि दू। हाँ। देखियौ अहाँ ओते बात कहलियै। हाँ। अहाँ प्यार करऽ कम। हाँ। आ पेपर खोजऽ बेसी एलियै नहि? नहीं, कैला कि घरो वाला के कनी मनी पता रहे के चाही ना, तब ना वो मुट्ठी बांध के रखते। हाँ तो सुनो, चौघारा है ना। हाँ। जैठाम 10 आदमी बैठिया मचान में। हाँ। रोड पर। हाँ। वही के तरने बीच सेंटर मिला कर। हाँ। बीच में एक बिता 1.25 हाथ के तरने। एक बिता 1.25 हाथ के तर। हाँ। हाँ। पेपर होते पन्नी में मोड़ के राख। ये केकरो नहीं कहब। कहि दे। कहबै तऽ हमरे शपथ। हाँ, अहाँ के शपथ हम कहिया कहबै? वहन बेटा पुतोह के मार सार के लात। हाँ, केकरो नहीं कहब से कहि दै छी। बेटियो के नहीं पता है ई बात। अच्छा ठीक है, तऽ चलू ना, जाइ छी घूम के आबू। नहीं जेबै घूम, अखनी पुतोहुआ देखते छोटी बहू देखते तऽ देह में आगि लागि जेतै। देखै छियै पीपी के भगै नहि। देह में आगि लागि जेतै तऽ आरो लगबै के है ने, छोड़े के थोड़ा है, जते आगि लगतै तते पेट्रोल धरे के। ई जब पेट्रोल पंप लऽ कऽ जे नचैया गबैया। हाँ। हमरा वो सब कुछो पसंद नहीं है। नहीं है पसंद, हमरो नहीं पसंद। शरद हुआ पहले बात सुन ना। एक ना। हाँ, वो पेट्रोल पंप सब हमरा बेटा के नाम से नहीं, पुतोह के नाम से नहीं। हाँ। साई के नाम से नहीं। हाँ। हमरा नाम से हुआ चाही, तब हम मिल कर रहबै आ बढ़िया से रहबै। इहे तऽ हमहूँ तऽ इहे विचार में छी, कैला केकरो नाम पर रह देबै? जब 52 बीघा है बुढ़िया के नाम पर, तऽ ओहो दूगो पेट्रोल पंप बुढ़िया के नाम पर आबे के चाही ने। चाही हो राजा, एहने मन बना कऽ जाओ, हमरा नाम पर करबाओ। अच्छा ठीक है, चिंता नहीं करू, आइ के लागी अहाँ के लागी petrol pump best of luck भऽ जेत। हेतै, लेकिन पेपर वाला बात कतौ नहि बाजब, देवालो के कान होइ है। कैला कहबै? अहाँ के क्रिया खेने छी ने। हाँ हाँ। हाँ, तऽ ठीक है, तऽ हम आबै छी धारा फिर में। जाओ। बाप रे, कहतैया अइ हम देखै छियै एकरा, ई कथी एते राजपाट के चौपट कऽ कऽ बैठ कऽ अपना शेष नाग जकाँ बैठल छियै कैले? ओतेक आसानी से हम कहि देबै कतऽ है पेपर। देखै छियै यदि बुढ़वा नहि खधिया खुनि कऽ तकलकै तऽ बुझि जेबै मर्दाबा हमरा पक्षमे है, तऽ पूरे राज पूरे बात हम अपना मर्दाबासँ शेयर करबै। आ यदि कोरलकै गिरगिट जकाँ रंग बदले तऽ हमरा थोड़बे टाइम लगतै, यूं के यूं पलटि जेबै। कनिया। हाँ दीदी। कथी भेल? कोना टेंशन लै छियै? दूर ओहि सबके टेंशन नहीं करू ना, बाबू तऽ गेल है नहीं, पेपर लाब के दऽ देतै तब अपने सबके राजपाट रहतै। पेपर वाला बात नहीं दीदी। हाँ तऽ कथी? हमरा पप्पू के याद अबै। ए पप्पू के याद अबै है? तऽ बात नहीं कर लिअ फोन पर? नीक से नहीं बात करी, केना नहीं केना बोलैत रहे। हाँ तऽ यहीं तऽ डाँटि के भगा देलियै हँ, नहीं तऽ उड़ैती नहीं अखन। एक रति प्यार से नहीं यहाँ बात करै छियै, एते नीक हँसै खेलै छलैया आ यहाँ तऽ ओकरा मारि पीट के भगा देलियै या। अहाँ तऽ जानिते छी ने दिन राति कथी के टेंशन में अभी तब बौआइ छियै, ओहि दुआरे हम डाँटि देलियै ओकरा। तैयो आब घर वाला घरवाली से कनिका प्रेम वाला बात होइ है नहीं? कथी भेलै भौजी, कैला छली बजै ने? नहीं कुछ भेल। कथी भेलै भौजी, कैला एना टेंशन में छियै? अहीं के आब सब बात कहि देल। कथी भेलै या पप्पू के याद अबै? तो फोन कऽ कऽ बजा लियौ ने पप्पू भैया के, याद अबै है तऽ। बेसी बुझै छी अहाँ, आँय? बुझ तऽ हेबे नहि एक रति, घर परिवार ससुरा छोड़ि कऽ आयल छी एतऽ नैहरा में रहल, दिमाग रहितै तऽ एहि लए रहबे करती। आँय ओना केना बजै छी तऽ? अहीं जकाँ मन नहि सबके, बुझलियै? यहाँ कथी बुझबै, यहाँ तऽ अपना घर वाला के अपने छिड़ती आगि देने। हाँ। घर वाला घरवाली में केहन प्रेम रहे है से यहाँ बुझबै थोड़काइते। कतऽ से बुझतै, दिमाग तऽ भैंस। हमरो याद अबै मजमाइ नहि जाय दै है। हे भीम की बौआ तऽ कैला रहै छियै ल? माय कथी कह लेतै? हैं माय के आब तऽ बात चलि एली नहि, दुनू प्राणी ने ओकरा प्रेम कर दियौ आ यहूँ चलि जाउ अपना घर नहीं है। बेचारा कते कनित हेती। हैं किनको किनको माया नहीं लगी है। हाँ, अब घर वाला घरवाली के रिश्ता है तो दुनू कोई के तऽ याद होतै अबैत, कते होतै बेचारा कौन यो करत यहाँ के माया नहीं लगी हो। आ दीदी हमरा तऽ टेंशन होइय, बेचारा दोसरे बियाह नहीं कऽ लूक। गे माय गे, ये तऽ हम केना रहबियै? सेहा सोचू ना, मोबाइल के जे पछे पछे बुआइत रहै छी से घरे जाब अपन घर बसायब तऽ नहीं होत। जे भी होलक तो माय कहीं मारती तब। हाँ तऽ मतारे के बात पर रहू, यहाँ के घर भंगार देत भने घर वाला दोसरो बियाह कऽ लेतै की ये? हाँ। नहीं हम तऽ आइए चलि जेबै, के भगा देत। हाँ। आब तऽ बुढ़वा बुढ़िया के मेल भऽ गेलै, नहि देखैत रहै छियै कते चिपका चिपकी होइत रहै बुढ़वा बुढ़िया मे। की सब ठीके बात की का से ढाई लो जे चलि जैतियै तऽ कते मजा लिखती नहीं कम कनिया। से कम रास्ता के एकटा काट तऽ हटि जेतै नहि? हाँ हाँ कनिया, आ ई जे चलि जेतै तऽ बुढ़िया तऽ अकेले पड़ि जेतै, तब देखबै। हाँ गे दीदी गाय, तोरा पोखरी में के माछ वास्तव में बड बढ़िया छल, हम तो बहुते खैलियो। तोरा कहै छियो, कहै छियो हमर देवर से बियाह कऽ ले तऽ दिन रात माछ मछली, बाप रे बाप। आ ई देखी न। दीदी, तू हमरा कते मानै छी, कते चीज हम मानै छियै गे, हम कोनो बाजार जाइ छियौ? देवर है न हमर बौआ, उहे आनि दे है हमरा से। काल्हि पुछलकै कि भौजी भौजी ये, अहाँके बहिनके कथी नीक लगे, रसीली जी के कथी नीक लगे है? तऽ हम कहली अखन तऽ भूइ कटहर के जमाना है, मतलब अखन सीजन है, तऽ हमर बहिनके बड्ड पसीन है। तऽ भोरे भोरे कतऽ से की जान गेलै, लाबि देलकै। हम कहली बौआ ये, दाल में कुछो काला है। तऽ कथी कहलकै? नहीं ये भौजी, पूरा दाले काला है। लेकिन ई हमरा खाहू के मन छल किनका किनका। ये कहै छियौ तोरा हमर देवर से बियाह करे तू बात नहीं करै छी। ला ने दीदी, काटि दै छी हम। गे, कटबे नहीं करे तोरा बुते होतो? हाँ, हो जति ला। ले, लेकिन तोरा दुनू के जोड़ी पर मिलतो। तू छे बलवार आ हमर देवर है कमजोर, तो कमजोर आ बलवार के जोड़ी ते केनो का के खाच मिल जाए है ना, केना मिल जतो। के बहिन के कनी सोचही की ना। हाँ, बहु हाँ। काटि देलियौ। ले, काटि देली ना।